सुपौल वाली। हाँ। कनिया कनि एक पानि दे गिलास में पीबै कनि कनि थारी धोइ लए के रहती एहिटा। एक थरिया खा लियै, पसरि गेलियै, उठा नहि सकै छियै पानि लाबै लए। लेने रहियै गिलास, पी गेलियै। तऽ जाके फेर से लाबि लऽ, हम नौकर छी से हैं? तऽ नौकर नहि छी तू हमर? हम अहाँके नौकर रहू? अपन मायके घरमे तऽ हम थरिये नहि उठेलियै और अहाँके थरिया हम उठायब? बुढ़िया कहाँ के आइ हमर तऽ हम बात कमला चल खाइ छी छी। तू ककर हे? ककर तू नौकर छी आ ककर मालिक? मरतरे रे, कथी खसले? हा करे। कथी खसले रे? एकदम छोहा खसले एगो नीचा में। मर कथी ले मारे छी? माय खेल के एकरा पानि मांगे छै, हम सुनै छियै एकर। माय के नहि उठेल तऽ माइये घर में किया ने रहि गेली भैये से बियाह करि कऽ? हे, एना दूध भूत जकाँ जे मारे छी आ दाँती लागि जेतै, मोहि तोड़ि जेतै तऽ सबके तू पुलिस में थुनेबी। मरि जाइ छै। कथी छियै? संठी के टार एना के भीड़ देलियै, टूटि गेलै, खतम। तोहर हाथ तऽ ओहिना जरै लोरही बा लोहा जकाँ। तऽ माय के ओहन गप कहतै? तोरा नहि जे थारी धोअल जेकरा हाथ हम ओढ़बैत रहै छी। अथी कहियो देलियै तऽ की भए गेलै? जी झूठ छै दए देला। रामलाल के बहरिया छौड़ा के जे दिना से एलै तै दिना से मुंशी बना लेलकै ई। एके बेर चाभी अथी बनि जाइ, धर्मत्मी बनि जाइ से। अच्छा, एक चूरू कलिए गिलास पानि लाब तऽ बापे के नाम ले, बाप के नौकर छ। बापे के नाम लेलको अखनी, नाना पुरखा मौसा मौसी मामी आर के नाम लेल बाकिए छौ। बाकिए छै तऽ आइए हम सठाइए दै छियै। हाँ बरे सठा दै छी। सठाइए दै शुरू शुरू में छियै। जे छलै अखनी नकल नहि देखा, नकल नहि देखा। बात कर ना। नकल नहि देखा। नकल नहि देखा। नहि करै छै तोहो ला आनन्दे जेतै, करतै तोहो ला आनन्दे जेतै। कुछो हेतै घरमे तऽ हमरे ऊपर लागतै। एके दिनमे विद्यासीन बनी वैज्ञानिक बना देली तू एकरा। तऽ केना कऽ बनतै? अरे ओ नहि जो छुबल जगह भैंसुर छी। गे कहलकै पेट बिगाड़ा मुरही या घर बिगाड़ा बुढ़ी। चर खसो गरे, कथी के हम घर बिगाड़ देलियो रे? की नाच कर देलियो हमे? सब नाच लगेल हा तोरे छियो। जते दिन हमर कनिया लहरा में रहते ना तते तोहर मन ठीक कर दे दुनू प्राणी। अखनी भेलो कहाँ? अखनी त टेलर छियो। तोरा बौरिया के हमी कहलियो। बाकी छो अखनी। तोरा बौरिया के हमी कहलियो चल जो, हम ना बुझै छियै, तू पठा दै छी। समाज के लोग देखना चाहिए, समाज के लोग ई छोड़ा के बाप रे भौजी के त तरकारिए नहीं छै बनल, अहिना खाना बनबै छै। होइ छौ ने बाप सब भेंट? अखनी भेलो कहाँ अखनी किछो? भेलो नहि तऽ की करबै? कपार पर तऽ तोरे बोली से चढ़ि जाइ छै। हमर बोली? हँ तऽ ककर? लाज मुँह मे होइ छै ओकर अथी। लाज होइ छै। एकर बोली बाप रे बाप, विदाई कए के जे आयल रहै छोटकी पुतो नथिया सोना के देते मुँह देखाय मे, सब नथिया बहार कए देतौ गे कुबरी बुढ़िया। हे, तू हमरा साथ घर जे होइ छौ से से कहि दै छौ। लेकिन बाजै छै केना? सब खुट्टा नहि तऽ मुँह केना होइया, हेँ। आँखि केना घुरैया हमरा पर? तऽ एकेटा आँय, पुतोह के नथिया मोन केना देतै, घुरैत दोसर के रहैया? नहि देतै नथिया। हे, ओ चढ़बै छै हमरा ई दशा करेती। ई बुढ़िया हमरा जखनी भी दिमाग खराब कर दै छै। बुढ़िया जखनी घर में झगड़ा लगा दै छै। ए, बुढ़िया बुढ़िया बेसी ए? कनि ढुकाइए देबो मुँहे हम मे। नहि अपना घर में नहीं रहब, हम जेबै अपना नैहरा जेबै, हम जो नहीं न, जेबै। जो नहीं। नहीं रही रे। हम हे नहीं रहब। हरी का मारबी दाँती लागि जेतै, ओ अंगना मे आफत लगत, ई बिरनी छै करिया हम दिन चलू, हो। जा तू हमर नैहरा। हम बाप नहीं पर रहब। नौकर चुप उगा देबो, जो न देखी पकड़ ना, लिअ। ओने नहीं पुगेबै। निकल निकल हे रे निकल। हे देखी, हे गो मुँह हाँ, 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 ई रामलीला देखै ने निकल। नीक लगै छै ने रामलीला? एहि एको बेर घुमि कऽ तऽ देह तोड़ि देबो। रामलीला नीक लगै छौ ने तोरा? तोरा खबै छौ, खबै छौ। चल हमरा, चल चल हमरा। हम नहीं रहबे, हम जेबै अपना नैहरा। नहि रहबी? नहि। तऽ जो नहि रहबे तऽ अरे चल चल, नहि मारही, छोड़ि दे। उएह ताकै छै जे हमरा मारऽ दाँती लगत, हम रंगबा लगेबै घरमे से छै। ई एकरा की गमली? एकरा कही तू बिरनी, एकरा से तऽ काला बिरनी तू छी जे बिरनी। तोरा खब होइ छौ ताली पीटे? ई जे बिन होइ छै तऽ कांटो निकलि जाइ छै, लेकिन तू बिनबही तऽ कांट निकलतै तऽ बस पानि बनि जेतै। देखी माय, हम चाहै छी एकरा सुधारियै आ ई पेट्रोल छीट छीट ओकरा धधरा बढ़बै छै। हमर अरे धधरा भाव बढ़बै बढ़ि छै। गेलै ई। ए, हमर धधरा बढ़बै छै? के बढ़बै छै? माय ओ बढ़बै छै? तोहर धधरा बढ़बै छै हम तऽ निकालै छै। बाजै छी तब ने ओकरा भाव बढ़ि गेलै रे, हमरा बापे के नाले छै। शुरू शुरू में जे तोरा देखलिए गुलामी करली, आ आब जे छै से आजादी होइ लए चाहै छी जिंजीर बन्हा गेल छौ जतऽ जेबही ततऽ नाक चैन उठा देतौ तिल काटि बिखरी देबै ओहि पिलास लए कऽ ओहन जिंजीर के काटि देबै 20 साल जेबही भीतर तोरे 20 जकाँ साल। नहि छै बो किछो नहि कहै छै तोरा प्रसाद से हमर बहु लहरा ओकरा ना छै तोरा प्रसाद से ए नहेरा आबक कहना काम करे बो का भीड़ पड़े छै तो छोटका नहेरा बेटा पुतो बड़ा सुंदर रो एहिना रामायण महाभारत करे देखै छी? करे रह पिटे ला देखै छी माय भैया के बात हमरा एक रत्ती नहि नीक लागै छौ या तऽ आइ इएह रहतै घरमे या कि हम चल ना अंगना ओतऽ की करै छी बाप के हुरिया पकड़ै छी ओतऽ घर चल हम चले जाएब, हम नहि जाएब। नहि जेबै। ना, हम नहि जाएब। लो बाप चल हे चल निकल अरे अरे खाली तो गांड रे पड़ला रे एगो भाग गो जाबो लगा देने छै एगो मार करने दे घर में गो बिखाले घर में अरे आना अरे कौन ना रे एगो बाबू गो कौन लग क्या बात लगता खूनिए घर में कहियो घर में बंद तऽ कर हम की करबै करही ने तू मर तो जते गो बाबू गो खूनी लगतो अरे कौन क्या बात एगो बाबू गो कहे मम्मी ये अब कोना करबे रे जानो छोड़ बुझली ना। अगो अरे अरे खोल ना एगो क्या बार खोल ना गो मैं आगो अरे मैं जते रे भाना भाना है छे भाना है छे अरे आना अरे न मारी अरे मोर पे जते दम दम नहीं छे रहो ए मारे छे ओकरा दर्द है छे एकरा देखै छी मारि देबै तोरा कथी लए बाप बाप करै छी खरा ला मर जेते मरि जेतै, मरि जेतै। ए हम अपने थारी धोइ लेबै हे गो निकल घर से निकल जा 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 से निकल एगो मर जेते ओरा के मारे छी गो अरे रह तोरा हम देखा दै छौ रह रह उठा उठा कथी ले मारली एहन करे उठा तऽ कथी ले मारली छोड़ दे ना मरि जेतै नीक रहतै ए या टेंशन तऽ या भर भैया देख ले ए देख ले ए कथी के हल्ला है हम तऽ जा रहली बाजार ती कथी के हल्ला ई बा ई तऽ मारि दंगा ई पूरे आवाज जा रहली मारा पीटी के ई समाज में असर नहीं पड़ी है घर में मारा पीटी होइ छै हमर हमर सबके बहू बेटी नहीं छै घर में ओए छोरा काय बुढ़िया का समझा दियो से कह दी ए, कथी के झगड़ा होइ छै कारण की कथी हमरा कारण पर के लगल छी एहन भैया हम कोनो कोनो बात कहै छै मम्मी के तऽ उ बात पर ही मारऽ लागै छै लड़ऽ नो लागै छै। कोनो कोनो बात नहि छै देखू अभिये तऽ ई मारी छै ई गलत बात हो भाई कनिया के गलती होइ छै ने तऽ समझाबऽ पड़ी ई हाँ? पत्थर खसला हमरा बे, नहीं ई ई गाली गाली नहीं गाली नहीं गलत बात है गाली गलौज नहीं गलती हरेक इंसान से होइ छै नंग बड़का होइ छै तऽ नंग के कर दिही कि औरिये के काटि के फेंक दिही कनि आ तूहू जे है मुँह लागल जवाब दै छ तोरा संस्कार नहि हो सिखैले हँ माय ओए बाप सएह कह ने। छली भरथा तू कहै छली रामलाल भैया तोहर बहुरिया बड़ बदमाश छ देखिए या खाली अपने बहुरिया पर जाइ छै एकर बहुरिया बड़ सुन्दर छै भैया एकटा बात कह हमहूँ तऽ हैमान नहि ने छियै इंसाने छियै एकरा कहै छियै काम कर काज कर माय जे कहै छै से कर माय बूढ़ भेलै से माइए करि कऽ खेतै एक गिलास पानिए मांगतै कुछो मांगतै भैया कोनो से पानि धऽ सएह कहै छै बोली एहन एकर कार कौआ नहि कथी छै भऽ गेलै से कनिया छेबे तोहर कयल साउस जे है पानिए मांगी ह तऽ जल के बात कहब हम खाइ छलियै भए गेलै खायल हाँ। तऽ हम कहलियै कनिया हे सुपौल वाली कनि एक गिलास पानि दए कनि थारी धोइ लए हाँ। कहै छै कि तोरा बाप के जान छौ बाप ने के ना लगलै ठीक वाला बात छै बा ई मारऽ लगलै नहीं, बाप गलत- एना देह मे गलत बात, ओतबी गलत बात, छै गलत बात। ई ताली दै छै ई कनिया गाली दै छै कनिया, गलती बात नहीं हो तोहर मतलब साउस के अपना माय सम्मान मांगा साउस के अगर मम्मी जे कहबह हँ ना तो तोरो बेटी समझ के जे है अपना गले लगत आ तू जगह बाप के नौकर छै कहाँ के संस्कार के एहने देखी गो। गलती करी छा माफी मांगा नीक से जे चलते लड़ते बोलते तकरा कोई मारता नहीं, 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 गलत हैं, बात। जैने हमर बेटी तेने पुतहु एना नहीं करा कनिया तोरा कार कौआ जकाँ टहल जकाँ मारै छै तब मारै छै एकरा हम आवे घर परिवार में नहीं रहबे हे, देख, देखली? हम विदा आब के ई गाने शांत छे भेलै, हाँ। ई उठि जाइ छै हाँ, तो चुप जो आ न चुप आ, हमरा तोरा की समझावत आ तू सब अपने में झगड़ा कर हमरा केना बोला के हमरा एकरा बजा हम की कहै छै घरवाली के विदा कए के नहि ला देखी तऽ ला न तो अपना कन्या केला केला न से अपना कन्या के विदा के के हो चार बार झगड़ा कर जे बुढ़िया तो ई बात बुझी कुटनी दुर्गा छी ना आब घर में नीक बजा नहि कहबै काम टहल करे ला माय नहि कथी कहबै सब किनका मिल के रह न घर परिवार में निमन से मिल कर तोरा आइ सबसे काल्हि जमाना में सब पड़ोसी मिल कर रहे में बड़ी हमसे छै, हमरा बड़ दुख छै हमरा एहि घर ई सब अच्छा नहीं लगिया। देख, गलती हरेक मम्मी, घर में हम होइ हम छै, ही नहीं कहै। हरेक घर में गलती होइ छै। हरद रे, बूढ़ भेलै तऽ एकटा कान बहिर, एकटा कान आँखि बना कऽ चलऽ पड़तै। तनिका सही जो मम्मी। आब देखै छियै बौआ, काम टहल नर्वस, इहो सुतल रहै छै, इहो सुतल रहै छै, हम करैत रहै छै आ जा बाजलू कि ओकर बो पाँच नुआ हम जबरा एगो डाल सुन। ई कहै छै हमरा डाल। सुन आनंद, हैं? तोहर जे काम हो तो अपन काम कर। रामलाल भैया, तोहर जे काम हो से तू करा, काकी जे काम हो से तू अपन कर, कन्या जे काम हो तोहर जे फर्ज हो जो कर्म हो से करा। सुबह सुबह उठा, साउस के जे है सेवा कर पड़ते कि खाना दिए पड़ते कि पानी दिए पड़ते, तू सेवा बन के कह के तू छोटे होबा। सोच बड़का राख कि काम कह के छोट होइ छै आ तू मुंह लागल जवाब देबो मम्मी के। मम्मी तोहर मम्मी तो घरे हो, तोरा ई बाप मम्मी के समझा ना। नौकर छौ, से कहै नहीं नहीं, गलत बात तऽ है। मिस्टेक नहि होइ छै, मिस्टेक भए गेलै तऽ आब की करबै? ल, आइ दिन से बोली ना स्थिर कर के बाज ना गई। केना बजबै? नहीं, नहीं, फिर नहीं, नरम कर के बाज ना। नहीं, उना नहीं, छोड़ उना नहीं, दही कन्या। ना। अब हम ए, समझा हरी- दिले कन्या, किनका ठीक से रहा, बाप ना निमन से। सिखाना नहीं रे। मम्मी समझा कि अपन मम्मी समझा, गलती भऽ गेल तोरा से माफी मांगा त छोट नहीं भऽ जाब। माफी मांग के, माफी मांग, माफी मांग ना। हमरा माफ कर देते ए, मम्मी। देखी ओना कहूँ जेना माफी नेता होइ छै। रहो, नेता- वोट मांगै लए आयल छै, गोर लाग के, छोट नहीं महीना भऽ के जाबा। माफी मांगै छै। छोट नहीं भऽ जाबा तू। ठीक है, हमरा माफ कर दियौ। ल ल, चल। कह दे काकी, कोई बात नहीं है, की गलती करबै बा? गलती होइ छै। हम ई सब के साथ एकरे घर वाले हमरा बात नहि कहै छै कहियो। हमरा हैया देखी, हैया देखी। हमरा गे हाँ। जबकि हमरा घरवाली के तू तड़पेने छी तबके तोरा तड़पेतौ ई। ई छे नागिन तोर छाती फटका। देतौ ना। बुझला ना, ई छे तोर नागिन छाती भैया। देतौ ना। ई नागिन फटका, ई अलहू बम छियै। हाँ। एकरो कम नहि बुझ। आ कम सुतरी बम छी, तोरो कम नहि बुझो लोग। ए, रामलाल भैया, अरे मिल अरे, ओकरा तऽ मुँह नहि लगा, चुप। मिल के रह। अच्छा, मिल के रहते हैं, एना झगड़ा लगावे वाला वो तू वो तऽ हम तो अपन की झगड़ा करबै? ओकरा ओकर झगड़ा ओकरा लगावे तो घर सुनी, चल तोहर जातो। गोरिया रह, तू जा, ई समाज रह, के चल जाइयो। सुनी सीखता चल जाइयो हम मामा खाने लग। होते काल खाने ले चल। लव काकी है मिल के। बहरिया बहरिया जकाँ राखै छै ई तऽ एकदम सुगा बना कऽ पिंजरा मे रखने नहीं छी। नहीं बना कर। अरे तू कोन भाड़ा आदमी छी? हमरा आरके नहि छलै बहरिया रे। देखी कते एकरा फैल गेल छै कनी। आ मिल कर। एकरा बाजे के मौका भेट गेल छै। मौके नहि भेटल छै एकरा। बो के जे बात कहनी कहै छलियै आ ई हमरा जे बात कहै छै तऽ आब ओकरा छाती जुड़ाइ छै। इएह तऽ कहै छियै एकरा। हम एकरा लए मरलियै आ हमरा ओहो गजन करैया, इहो गजन करैया। तऽ ठीक छै, अभी से सिखाबू ने तऽ एना करै छै, ओना करै छै, अमुक से नहि कहि सकै तऽ छियै। तोरा की अपना कहै से। मारै छौ? प्रेम से स्थिर से बोल। मारि कऽ कहै छौ का एना के कही। तोरा से तोरा सिखाबू साथी मम्मी। ओकर बो साथी कहै छै कि उ नहि खटै छौ, तोरा साथी हम खटै छै आश्रममे। देखै छै हमर दशा बगा ए एकठो हमरा तेलो कुड़ू के हमरा आवश्यक छै छुट्टी देहमे देखली। दही माय के गिलास पानि आनि के दही, पीना नहि छै माय, जो दही। आनि दै छै। एकरा खातिर हमरा गजन होइए, उ जखन ओते ऐठै छै किया?